ई पंचानाथ बाबा के मेन गेट छियन। देखियौ, इएह गेट से हमसब अंदर घुसै छी पंचानाथ के। ई बाबा के मेन गेट छियन, जतऽ जतऽ से हम अहाँके एखन सीन देखा रहल छी। बहुत सुंदर व्यू एतऽ से आबि रहल छै बाबा पंचानाथ के। देखियौ, आब हमसब अंदर जाइ छी, अंदर के अहाँके पूरा जे छै महादेव मंदिर के सीन देखाबै छी। ई पंचानाथ बाबा मंदिर के सीन छियै। पंचानाथ मंदिर जे छै से अहाँके पुरानी बाजार में छै, वार्ड नंबर 5 में छै से। ई पंचानाथ मंदिर हम जखने घुसलहुँ तऽ देखियौ कतेक सुन्दर जे छै से हरा भरा प्लांट सब जे छै से कतेक सुन्दर गाछ वृक्ष सब एतऽ लागल छै। सब मंदिर में ई देखै लए नहि भेटैया जनरली। देखियौ, ई दूर के सीन छै पंचानाथ बाबा के। जखने हम अंदर घुसलहुँ तऽ एहि साइड हमरा एकटा चंद्रकूप भेटल। देखियौ, ई चंद्रकूप छै जतऽ से बाबा के जल चढ़ै छै। ई मेन चंद्रकूप छियै जतऽ से बाबा के जल चढ़ै छै। आब ओहि साइड आउ, जखने एहि साइड एलहुँ तऽ एहि साइड एकटा कल छै। एहिठमा एकटा कल छै जतऽ से हमसब पैर हाथ धोइ कऽ अंदर प्रवेश करै छी। एतऽ जे छै चलू पहिले पैर हाथ धोइ लै छी। पैर हाथ धोलाके बाद सीधा हमसब जा रहल छी अंदर। अंदर में देखियौ ई बाबा के मंदिर छै, पंचानाथ के मंदिर छै। बहुत बहुत सुंदर, बहुत प्रसिद्ध मंदिर छै ई पंचानाथ बाबा के। ई मंदिर छै जाहिठाम एखन हमसब ठाढ़ छी। इएह पाछा में जे मंदिर देख रहल छियै, इएह पंचानाथ बाबा के मंदिर छै। बहुत सुंदर मंदिर छै। एकरा ओकर अंदर जाकऽ सेहो अहाँके देखायब अहाँ सबके जे मंदिर केहन छै, अंदर में बाबा के लिंग केहन छै। चलू अंदर चलै छी और देखाबै छी बाबा। आब मंदिर के अंदर हमसब प्रवेश कऽ गेल छी। सबसँ पहिले आगाँ में जखने हम मंदिर के अंदर घुसलहुँ, एतऽ एकटा नन्दी बाबा छथि आ बगल में सबसँ पहिले एकटा पोखरिो छै। ई पोखरि जे छै से बहुत बड़ा छै, से पाछा चूड़ा मिल छै, अहाँ सबके पता हैत। ई पोखरिो बहुत बड़ा छै। देखलियै, ई पंचानाथ बाबे के अंदर के पोखरि छै। एहो से जल अहाँ बाबा के चढ़ा सकै छी। आ अंदर घुसि गेल छी हमसब। अंदर में सबसँ पहिले तऽ नन्दी बाबा हमरा देखेलथि हँ। एहिठमा नन्दी बाबा छै सबसँ आगू में। लेकिन सबसँ पहिले हम चलै छी बाबा के मंदिर, आ मंदिर देखबै छी। ई बड़ा बड़ा घंटा टांगल छै एतऽ बाबा मंदिर के मेन गेट के आगा में। घुसि गेलहुँ बाबा के मंदिर। ई पंचानाथ बाबा के मंदिर छै। देखियौ कतेक सुन्दर, कतेक पवित्र छै। बाबा छथिन ई पंचानाथ बाबा। एतऽ जे छै से एखन चूँकि जे छै से अथीके टाइम छै तऽ सारा कलश सब सेहो बान्धल छै, जाहिसँ बाबाके ठोपे ठोप जल चढ़ै छै। ई मंदिर छै। मंदिर के अंदर में देखियौ एगो और जे छै तस्वीर लागल छै, कलर कयल छै पूरा। ई पंचानाथ बाबा के मंदिर छै। बाबा मेन बहुत दिन से हम सोचि रहल छलहुँ जे पंचानाथ जाके एकटा वीडियो बनायब, लेकिन आइ ई मौका लागल अपन वीडियो बनबैके। देखियौ, इएह छथिन बाबा पंचानाथ। हमसब बाहर निकलि गेलहुँ। बाहर निकललाके बाद जे छै से एक दूटा और मंदिर छनि बाबाके, जेना इहो छथि बाबा बाबे छथि। एहिमे महादेवके छनि जे छै से मंदिर। और भी एक दूटा मंदिर छै, जेना मैया पार्वतीके मंदिर सामनेमे छनि। मंदिर मैया पार्वतीके छै सामनेमे जे देख रहल छियै। हुनकर जस्ट बगलमे गणेश मंदिर एकटा सेहो छै। बगलमे जस्ट गणेश मंदिर छै। आ एहि साइड एलाके बाद सबसँ लास्टमे इम्हर जे छै से अहाँके ई बजरंगबलीके मंदिर छियै। आ जस्ट हुनकर बगलमे जे छै संतोषी माताके सेहो मंदिर छै। संतोषी माताके मंदिर अपन एरियामे लगैए ई फर्स्टे जगह छै जतऽ देखै लए भेटल हँ। बाकी ई कैंपस छै, ई कैंपस छै बाबाके मंदिरके। एकटा और मंदिर यऽ एकर जस्ट बगलमे। ई कोन मंदिर छै देख लै छी। मैयाके शायद लक्ष्मी एवं सरस्वतीके मंदिर, माँ लक्ष्मी आ सरस्वतीके मंदिर छियै। ई पंचानाथ बाबाके अंदरेमे छै। आ हिनकर जस्ट बगलमे जे छै से एकटा अहाँके जे छै शनिके मंदिर सेहो यऽ, जतऽ पीपरके गाछ छै। ओहि तरमे जे छै सब पूजा करै छै शनि बाबाके। तऽ इएह पंचानाथके पूरा सीन छै। पंचानाथ बाबा महादेव बाबाके ई पूरा जे छै से पंचानाथके सीन छै जे हम आइ देखेलहुँ हँ। पंचानाथ मंदिरके ऊपरमे देखियौ कतेक सुन्दर ओम लिखल छै और जे छै से घंटी टांगल छै, घड़ी लागल छै। ई पंचानाथ महादेव बाबा मंदिर छै। आब हम एहि मंदिरसँ बाहर जा रहल छी, चूँकि जे छै से हमरा सबके बाजार किछु काज यऽ, शनि छियै। आब मंदिरसँ बाहर जा रहल छी। सबसँ मेन जे छै से एहि जगहपर जे छै से एकर जे छै से देखियौ कतेक सुन्दरसँ गाछ वृक्ष, फूलके गाछ सब कतेक बढ़िआँ तरीकासँ लगेने छथि ई मंदिरके बाहरमे। से देखियौ कतेक बढ़िआँ सीन आबि रहल छै। देखलियै, पूरा मंदिरके बाहर तक जे छै से पेड़ पौधा, फूलक गाछ सब ज्यादा, मेनली फूलक गाछ सब ज्यादा लगेने छथि बाबा पंडाजी। ई मंदिर के बाहर के सीन छै जता जे छै से अहां के गाछ वृक्ष सब लागल ये फूल सब लागल ये। अब हम सब जा रहल छी बाहर, दोसर दिन अहां के दोसर ब्लॉग में देखायब दोसर चीज। ई टोटल जे छै पूरा पंचेनाथ बाबा के मंदिर छै, जतेक अहां देख रहल छियै ई चारू साइड। पाछा देखियौ, पाछा में अहां के सेहो जे छै से बाबा के मंदिर अहां के देखाई पड़त। एते से महादेव बाबा के मंदिर देखा रहल छै। आ पंचानाथ से हम सब बाहर जा रहल छी, लेकिन एतुका सुंदरता देखला के बाद कनी काल एतऽ जे छै से रहे के इच्छा सेहो करैया। देखियौ चंद्रकूप छै, कते सुंदर सुंदर जे छै से पेड़ पौधा सब लगायल छै। जेना एतऽ आम लागल ये, आम में देखियौ अहाँ के जे छै बहुत सारा आम फड़ल छै, छोट छोट एखन टुकले छै, लेकिन ई सब फड़तै। एहिना चारू साइड आमक गाछ, फूलक गाछ, बहुत तरह के गाछ सब लगायल ये। ई जे मेन गेट, ई आगा में जे देख रहल ये घंटी टांगल, मेन गेट छियै। मेन गेट से हम सब आब बाहर निकलि रहल छी।